सिमरिया घाट पर स्नान करते हम सब निकल पड़लू अहाँ के बाबा धाम देवघर के लेल। और देवघर जाय के लेल जयसिडी स्टेशन पर जाय पड़े छै, तो ओतऽ जाय के लेल एखन ट्रेन एगो आबि रहल छलै अहाँ के जन शताब्दी एक्सप्रेस। और बता दिया एहि ट्रेन के हमरा सबके पास टिकट नहीं छलै, फिर भी अपन रिक्स लऽ कऽ एहि ट्रेन पर चढ़ि गेलहुँ। और बता दिया कि भीड़ हमरा सबके पीछा नहीं छोड़ रहल छलै। अहू ट्रेन में अहाँ के कसम कस भीड़ छलै, पैर राखऽ के जगह अहू ट्रेन में नहीं छलै। लेकिन एक बात के सुकून छलै कि सुपर फास्ट ट्रेन छै, बहुत जल्दी हम जयसिडी स्टेशन पर उतार देत। तो फाइनली जयसिडी स्टेशन पहुंचला के बाद हम पहुंच गेल छी अहाँ के शिवगंगा में स्नान करऽ लेल। और शिवगंगा से अहाँ के देवघर बाबा धाम के सफर के शुरुआत होइ छै। बाबा के मंदिर परिसर जाय के रास्ता में बहुत ज्यादा भीड़ छलै। भीड़ होबे के वजह ई छलै कि आई दिन छलै पंचमी, और पंचमी के दिन लोग सब कबला पाती, बियाह दान, मूड़न उपनयन सब किछ बाबा धाम में करे छथिन। और बता दिया अगर अहाँ बाबा धाम में ई सब चीज करऽ चाहे छी तऽ एकरा लेल अहाँ के सरकारी तरीका से चीज कयल जाइ छै, ओकर अहाँ के पुर्जा कटै छै, ऑनलाइन और ऑफलाइन दुनू अहाँ ओतऽ जाकऽ कटा कऽ अपन रजिस्ट्रेशन करा सकै छी। तऽ देख लियौ एतऽ एगो जनउ भऽ रहल छै, कतौ बियाह भऽ रहल छै। बाबा के मंदिरों से बेसी भीड़ अहाँ के बाबा के जल ढारऽ में छलै। बता दियौ कि अतेक भीड़ छलै कि भीड़ देख कऽ हमर साहस तऽ टूटि गेल छलै, लेकिन भोला बाबा के कृपा से हमर मन में एक साहस जागल, तऽ हम लाइन में लागि गेलहुँ सब गोटा। और बता दियौ कि 7 घंटा लाइन में लगला के बाद हम सब बाबा के कक्ष में पहुंचलहुँ। लगातार सफर पर सफर करऽ के वजह से हम सब बिल्कुल थकि चुकल छलहुँ हैं, डिहाइड्रेट भऽ गेल छलहुँ। लेकिन बाबा के भक्ति में अतेक शक्ति छै कि हम सब 7 घंटा 8 घंटा कंटिन्यू लाइन लगला के बाद जल चढ़लहुँ। और पूजा पाठ करऽ में हमरा सबके सुबह से शाम कहू या राति भऽ चुकल छलै और लागि गेल छलै हमरा सबके बहुत जोर से भूख। तो हम सब खोजऽ लगलहुँ कोनो बढ़िया खाना के दुकान, लेकिन हर जगह हमरा खाना के क्वालिटी एके रंग नजर आबि रहल छलै, तऽ खाय के मन नहीं छलै। तो हम सब पहुंचलहुँ अपन होटल के पास, तो ओते बनै छलै मंचूरियन। मंचूरियन के खाइत खाइत हम करै छी ई ब्लॉग के अते समाप्त, कियाकि बहुत ज्यादा थकि चुकल छी। तो अगला सुबह दिखाबै छी कि बाबा धाम में हम सब की केलहुँ। तो इंतजार करू नेक्स्ट ब्लॉग के और सब्सक्राइब कर लिया अनफिल्टर बिहारी बॉयज के। अतः अहाँ के बेस्ट मैथिली कंटेंट मिलत जे अहाँ के और कोनो चैनल पर नहीं मिलत।